नमस्कार, मिथिला चैप्टर देख रहल छी अपने। हाल समाचारक संग हम छी गुंजन श्री। अहाँ बिहारी तऽ हम अटल बिहारी, ई बात रह रहा भारतक पूर्व प्रधानमंत्री श्री अटल बिहारी वाजपेयी कहल करैत छलाह। एहि बात से सहजे थाह लगैत अछि जे हुनका बिहार आ मिथिलासँ बहुत बेसी प्रेम छलनि। ओ मैथिलीके संविधानक 8म अनुसूचीमे शामिल करा मिथिलावासीके लेल एकटा पैघ काज केलनि, ताहिसँ मुकरल तऽ नहिए जा सकैत अछि। आइ सगर देश पूर्व प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयी के हुनक पुण्यतिथि पर श्रद्धापूर्वक स्मरण कऽ रहल अछि। से हमरा लोकनि सेहो एहि वीडियोके माध्यमसँ ओहि महान नेताके मोन पाड़ैत हुनकासँ बिहार आ कि मिथिलाक जुड़ल स्मृति सब पर एक नजरि दैत छी। असल में अटल बिहारी वाजपेयी आ बिहारक एकटा गहींर संबंध छल। प्रधानमंत्री रहैत ओ दिसंबर 2003 में मिथिलाक लोकक जनभावना के ध्यान में रखैत मैथिली भाषा के संविधानक 8म अनुसूची में शामिल करबाक एकटा पैघ निर्णय लेलनि। अधिकाधिक लोक के बुझल होयत जे मैथिली के ई सम्मान देबाक प्रस्ताव 23 बरख से केंद्र सरकार लग लंबित छल। तत्कालीन मुख्यमंत्री कर्पूरी ठाकुर आ डॉक्टर जगन्नाथ मिश्र प्रस्ताव केंद्र सरकार के पठौने छलाह। से वाजपेयी जखन प्रधानमंत्री बनला तखन हुनका ध्यान एहि दिस गेलनि। एकर अतिरिक्त वाजपेयी मिथिलाक लेल एकटा आओर पैघ काज केलनि। 1934 विनाशकारी भूकंपक क्रम में मिथिला दू भाग में खंडित भऽ गेल। स्थिति ई बनि गेल जे दरभंगा, मधुबनी आ सहरसा, सुपौल एक क्षेत्र में रहितो फराक फराक सन भऽ गेल। दरभंगा से सहरसा, सुपौल जेबाक लेल जानकी एक्सप्रेस एकमात्र सहारा रहै। ई ट्रेन राति भरिक यात्रा करबैत छल। से वाजपेयी दू भाग में बटल मिथिलाक लेल कोशी महासेतु बनेबाक निर्णय लेलनि। ई महासेतु दू भाग भेल मिथिला के एक केलक। ईस्ट वेस्ट कॉरिडोरक अंतर्गत बनल 4 लेन सड़क सेहो एहि क्षेत्रक विकास में पाँखि लगा रहल अछि। जँ आइ कहल जाय तऽ अतिशयोक्ति नहि हैत। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर, हम छी गुंजन श्री। धन्यवाद, नमस्कार।